अब ई की भऽ गेलै? अरे की कहू की भेलै, घरवाली संगे रोमांस करे के टाइम में अरे ई लाइट किया बंद भऽ गेलै? अरे रे रे रे, बेटा। डैड, हम विजय विजय। हाँ कौन विजय? बउआ। हाँ विजय, हाँ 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 विजय, बात बात डैड, बात। पावर हाउस से चेकिंग करे आयल छै आ वो हेड डिपार्टमेंट से। हाँ? और हम सब जते मीटर से चोरी करने छियै हाँ। वो सब ओकरा पता चल गेलै। कहने हे छलहुँ ना भगवान। कि और हम अहाँके नहि बजा करबै ना। रहल अइ। चलू, नहीं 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 अरे! सुन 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 सुन, हमर बात सुनू। हाँ, हाँ। ओ हुनका जाके कहू कि वो बहुत नीक आदमी रहथिन आ 4 साल पहले वो गुजर अरे, गेलखिन, की मरि सब बाजि गेलखिन, रहल मरि छी अहाँ? गेलखिन। भगवान अहाँके आत्मा के शांति देत। ए चुप रह रे, तोहर बाप जिन्दा छौ एखन। सॉरी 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 हाँ। सॉरी, शांति से याद आयल हमरा, शांति अंकल छथिन ना, हाँ, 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 हाँ। वह अहाँके खिलाफ में कंप्लेन केलखिन हँ। हे एकर भगवान, मतलब छै कि शांतिलाल की करबै अपना? मास्टर की कहि रहल छै तू? हाँ तहु सब कहै छै हाँ। कि 50,000 रुपया के बिल भर दे आ नहीं तो तोहर मीटर उखाड़ के लऽ जेबौ। ए 50,000 में कते जीरो आबै छै से बुझल छौ तोरा? 50,000 में एकटा अरे, काज कर, 50,000 दै छियै? एकटा काज कर, एक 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 एक, ए, चुप, ये 5,000 रुपया रख और ओकरा कोनो तरह से समझा बुझा के पठा दहिए तो हाँ, देख बौआ। तोहर हम बाप छियो ना, हाँ, तोरा बौआ। सामने में हम हाथ जोड़े छियो, ओकरा तू कहिए हाँ, नहीं कि हाँ। हम घर में छिए बेटा, तू हाँ, हाँ, हाथ जो, अरे तू जो है तो सा। अरे तू शांतिलाल मास्टर, तोरा तो हम देख लेबो, दिवाली में तू हमर दिवाला निकाल देले है।